कोनो ले। काम नहीं है दागी देख इहो ले ठीक। देख और कुछ देखा ले देख देखू देखू ना ले देखू और कुछ देखा और कुछ ओते देखा खिसिया छै किया ओ बाबूजी हम करै छियै ने ओ सही कऽ रहल छै बुझल है केना तू सही करै छी बता हम चाहै छियै कि तोर शादी बियाह अगर भऽ जाए की भाभी तऽ हमरो अच्छा रहतै कियाकि आइ काल्हिके युग जमाना खराब है अगर हम पहिले शादी कऽ लेबै फेर दिक्कत होतै आगे अब सब भाभिए जगह नहि भेटतै बुझल लोग की कहते हमरा बताई हिनको का नाम ठीके छी जेना एहिमे लोक की कहतै आब हिनकर भैया मरि गेलखिन तऽ हम अपन सब भार उठेने छियै आँय हिनके सबके छत्र छायामे छियै ई सोचै छथिन जे भौजी नीक भेट गेलै तऽ कोइ जरूरी नहि छै कि हिनकर जे कनिया होतै सेहो नीके भेटतै की बौआ ताहि दुआरे शादी होता हम लगले हमहूँ शादी करबै टेंशन नहि तऽ हिनका कहऽके मतलब जे बाबूके करा दै छियै हिनकर कोनो एखन उमर ढलि गेलैए जे बियाह करा दै छी जे बुढ़ापामे कोन जनै छै हमही रहब कि नहि रहब हमही हिनकर सेवा करबै कि नहि करबै ताहि समय हमर दिमाग की रहत नहि रहत आइके लड़की देखा, अबै छै तऽ ओ अपनेमे पढ़ेला बिजी रहै लिखला तऽ हमरा बुद्धि भेलै ने तऽ हम चाहै ने छियै कि कुछ अलग करी ताहि दुआरे लेकिन समाज में हमरा की कहते रे, कुछ तू नहीं सब एते कहते, समाज के जे टेंशन शादी नहीं करब, समाज शादी हिनका करब। देखऽ अपन नहि जीवन के बाबू अपन घर के बारे में सोचा बुझल समाज ओनाहिते कुछ से कुछ बजत अखन कुटुम सब फोनो कहली माई केलखिन गे, जल्दी छलखिन जल्दी करना हो, तोरा कहीं तऽ गेल बुझाइया है। कोनो चीज के अथिये ने बुझाइ हो हमरा कथी ने हम तऽ नाश्ता सब पैक कऽ देलियौ कऽ देली पैक हाँ। फोनो केने छलखिन हँ जे मने आबे वाला छथिन हाँ तऽ पहुँच जल्दी गेल जल्दी करना छथिन। कहीं बुझलिही पहुँच ना? गेलै तब बाप रे हाँ की कहथिन जे आबि गेलखिन हैया बहुत दिक्कत प्रणाम, भेलै प्रणाम, हमरा की पता कि अहाँ हाँ। एते दूर छै बुझलियै पैदल चलऽ पड़ल ओ गोर लागै छी खुश रहू ठीक छै गोर लागै ठीक छै बढ़िआँ खुश रहू। हँ नीक छियै कोनो दिक्कत हे भऽ गेलै केना केना कऽ एलहुँ कोनो दिक्कत दिक्कत नहि नहि ने ने भेल भेल? अबैमे दिक्कत नहि भेल कनि पूछे पड़ल हन लेकिन दिक्कत नहि छै अच्छा तऽ ओ तऽ पूछऽ तऽ नया पड़बे जगह पर करै अबै छै छी तऽ ककरो पूछऽ पड़ै छै हँ किनके। हँ ई तऽ सीधे तऽ रास्ता अहाँ छै के भेलियै हमर भाभी भेला के मम्मी हम नाश्ता सबके हँ पानी जो देबै। कनि जल्दी ठीक। हमर ससुर भेलखिन ने अच्छा ई देवर ई भेलखिन मतलब ससुर। हुनकर पप्पा भेलखिन हँ ओ इएह लड़का छथिन लड़का इएह छथिन नहि ई छथिन अहाँ सबके तऽ पहिले हम कहनी रही अच्छा लड़का ओ छथिन हाँ पहिने पानी अगुआ के सब किछु बता देल गेल रहे की बौआ नहि बतेने रहै की हँ से हम कहने रहियै कि हम अपना पापाके जे छै पहिले जे छै ने हूँ। शादी बियाह कऽ देबै तकर बादे हम करबै तऽ ओहि टाइपसँ अगुआ कहने रहै कि देखियौ ठीके छै सब आदमी के नाश्ता सोच करू अहाँ विचार अलग अलग कोई बात नहीं छै नाश्ता पानि तऽ होइते पहिले रहतै कर की कर लू ना ओना भूखो लगल छै कोई तऽ कोनो जॉब हाँ, बौआ। करै छथिन खात बाबू कोई बात नहीं अहाँके पापा कोनो जॉब करै छथि नहि जॉब नहि करै छै तब हमर पापा घरे पर रहै छै लेकिन खेत पथार एते करै छै कि अच्छा। जॉब के नौबते नहि आबै छै किसान हमरा वाला पढ़ाबै काम लिखाबै करै बढ़िआँ छथिन। एकदम ओ हूँ तऽ कहलियै कि लड़के पूछऽ के यऽ तऽ हिनका से हँ तऽ हिनका से तऽ पूछ पूछबे जे चीज करबै ने पूछे बिना के मम्मी पूछने तऽ थोड़ी पूछ लिअ। ना। लड़की के देखा देतियै कियाकि हमसब गृहस्थ लोग छियै तऽ जानबे करै छी घर बाहर ओ सब तऽ देखऽ हमहूँ सब पड़ै तऽ गृहस्थे छी हमसब कोनो नहि छी पहिले नाश्ता करू ना तऽ लड़की तऽ हम देखाइए देब आब एलियै तऽ निचेन से जायब ना कोई बात अहाँ सब कुछ पूछ सकै छियै मतलब लजाए के नहि है हँ लजेबै किया हमसब केहन बात कहै छी अहाँके नाम की भेल अपनेके विनोद बोरा अच्छा अहाँके बाबूजी के की नाम भेल झोरा सिंह आ बाबा के डोली सिंह अच्छा मने सिंह के टाइटल छल ने हाँ टाइटल हमरा सब सिंह चल हँ आ कते पढ़ल लिखल छियै ग्रेजुएशन कंप्लीट कऽ के अपन जे छै खेती के नौकरी नहि भेल तऽ खेती गृहस्थी में लागल छी अच्छा ओहि समय कोनो पैसा बात के नहि अभाव छै। छलै हाँ, पापा ओहि सब जे समयमे- छै ने हूँ, हमर तऽ दादा हमरो बहुत तऽ गरीब छलै हमरो तऽ अभावे छै तहन ने हमहूँ तऽ चाहलियै जे मिला जुला कऽ रिश्ता कऽ लै हँ छी से ओना तऽ बुझिते बेटी के छियै सुख अहाँ में सब। राखऽ के चाही देखियौ वएह ने दू रोटी के दिक्कत नहि होय रूप बड़ा नहि बुझलियै होइ ने छै गुण बड़ा ये होइ गुण के बड़ा चाही होइ छै लेन देन के भी तऽ कहले तऽ पूछ ली पूछै छियै धरफड़ाइ छै कैला तू तऽ की लेन देन केना की करबै पहिले तऽ क्लियर कऽ लेबै तखन ने बौआ अहाँ कहबै कि हम कहतियै कहि दियौ ने कोइ कहतै तऽ बात देखियौ लेनी देनी में हमरा किछु नहि चाही दुनू खर्चे अहाँ कऽ लेब अच्छा कियाकि अहूँके मजबूरी यऽ हँ आ हम कोन मुँह से मतलब हम तऽ खैर हमर ससुर छथिन नहि तऽ एखन तऽ गार्जियन रूपमे अहीं सब एलियै हँ से पहिले कहू तऽ दुनू खर्चे अहाँ कऽ लेब ठीक छै ने हमर लागत ने अहाँके अहाँके जे फर्जी यऽ से अपन कऽ लेब कियाकि अहूँ मजबूर छी से तऽ बुझिते लड़की वाला छी तऽ। छियै स्थिति देखे रहल छियै से कहू पहिले आ बात रहलै कि मनमे अहाँ सबके होइत हैत कि जे ससुरके बियाह किया करबै छी चाहे ओ अपना बापके बियाह किया करबै छथिन हँ समय देखते हुए समयके हिसाबसँ हमसब सोचलियै कि देखियौ हमरा आदमी नहि छै हमर आदमी मरि गेल छथिन अच्छा हमर देवर छथिन कुमार छथिन हिनकर बियाह दान भऽ जेतै केहन लड़की भेटतै नहि भेटतै हमरा ससुरके तऽ देखरेख करैवला कोइ नहि रहत हँ नहि केओ रहतै ओहि समय हमरे मिजाज बदलि जाय कोन जनै छै तऽ हमरा पहिले तऽ बुझल- अहाँ सब इनकर कहतियै ने शादी। वएह कहै छी बौआ। तऽ देखियौ हमरो जे नहि सोचे तऽ ने एहि लए ई कहि रहल छथिन जे पहिले हम हिनका पप्पाके देखरेख- शादी करा लेब तखन की कहै छै हम अपन हिनका शादी देखरेख करऽ वाला सही पकड़। भेट जाय, एकटा गार्जियन के रूप में हमरो सबके साउस भेट जाय आ तकरा बाद जे से धूमधाम से हम देवर के बियाह करब। ताहि लए नहि दिक्कत हैत। हमर बेटी अछि, हरेक चीजसँ गुणसँ पर अथी छै, बुझलियै? हर चीजसँ भरल पुरल छै, कोनो कियाकि चीजके जिंदगी ओकरा जिंदगी कमी नहि सबके छै। जियऽ के हक छै की? हँ। इंसान स्वतंत्र छै तऽ हिनको बुढ़ापा के लेल कोई चाही। तऽ बाराती केना की अनबै से कहि देब ने, कतेक बाराती देखियौ, अनबै तहन हमर ने की व्यवस्था। दबाव बेसी नहि, हम जे बात हाँ हम तऽ जे वएह कहै खोलि के छी, कहि दियौ। बेसी नहि, 21टा आदमी है। अच्छा। ठीक छै, हम ज्यादा ओलझोल नहि करऽ चाहै हँ छी तऽ से कियाकि सही हमरा कहि रहल गाँव वाला के बड़ दिक्कत छी जे हम आ हमर देवर मिलके हम अपना सासुर के हँ। बियाह करबै जे जे खुल्लम बात छै, जे खुल्लम बात छै, एतऽ चोरायल नुकायल किछो नहि छै। की हमरो बौआ? स्थिति वएह अछि तहन ने हम हिनका सब मानि के चलब कि 21 कहलियै तऽ 30 बाराती आ जेतै। आँय? हँ, नहि 30 तऽ आइ बहुत हमरा 30 आ जेतै बाराती। हँ, हमरो अहाँके लड़की के बारे में सुनऽ में आयल जे पहिला बियाह भेल रहै लेकिन कोई कारणवश नहि सक्सेस भेलै। वएह कोनो ने बात तऽ मिला जुला के ने आदमी काम करै छै, एना थोड़ी छै। नहि, लड़की देखा दी। तऽ ठीक छै, देखा दै छी। कथी लए हड़बड़ाइ छी? रिश्ता धिया हेतै तऽ पुता अपन परिवार ने छोड़ि के आयल भेलियै छी। आ हमर बेटी जे छै से हरेक गुणसँ पूर्ण छै, कोनो चीजमे ओकरा कमी नहि छै, बुझलियै? हुअ के छै। भरपूर छै। तऽ एहि लऽ कऽ अहाँ घरमे ओ एडजस्ट भऽ जेतै तऽ पुछबे करबै सब किछु। टेंशन देखा नहि देब कोनो हम चीजके दिक्कत लड़की नहि ठीक हैत। छै, खाली दीदी खान के पान लेके। के बारेमे ठीक। पूछि लौ। अहाँ सब खाउ ने, किया लाज करै छी? अपने घर समझियौ खाइ ने। छी हम। कोई बात अपने घर छै, लजाय नहि छियै। ससुर कोई चीज के छथिन तऽ दिक्कत नहि ससुर होयत। हमर लग दीदी खाउ। जायत शादी करऽ। अहाँ के भेलियै? हम छोटका भाय छी लड़की के। कहलियै बौआ, कते दिन हुनका बियाह मतलब भेला के बाद घरवाला छोड़ देलकै? बियाह 1 साल बाद छोड़ देलकै। 1 साल। हाँ। ई ज्यादा- बात पी बात भेट गेल होत। हाँ, कोनो बात आब नहि। की कही? हमरा घर में सुखे में रहत, कोई चीज के दिक्कत नहीं की अहाँके बौआ? मिलत। हमार नशा पान से सख्त नफरत हम सब करै छियै, को हमरा घर में तब तऽ कोई और नशा- अच्छी बात है। हाँ। बौआ, अहाँके- प्रणाम करू हम सबके। खुश हाँ, खुश बस। एना तऽ हिनका प्रणाम नहि करबाक चाही लेकिन कोनो बात नहि छै। आब देखियौ, आइ काल्हि के जमाना नहि बुझै छियै, जे चीज पाइ छुका आब लोक ठीक नहि छै, प्रणाम जे करै छै। भाभी, जे अहाँ पूछे के अहाँ सबके पूछि लियौ। पुछियौ आ देखियौ जे केहन छै, सामने मे अच्छा अछि। ठीक छै, हम पूछि लै हमरा छी। तऽ लड़की पसन्द। की नाम भेल? शनिचरी कुमारी। शनिचरी कुमारी, अच्छा। आ बाबूजी के नाम? भत्त तेल। कोन गांव घर भेल? उखवारापुर। जिला? जवारपुर। ठीके छै, ओ सब तऽ खेर आइ के धिया पुता के बुझल छै तऽ हिनका वएह से ने की ओ बुझियै? सबके एहि सबमे अथी के दिक्कत नहि, सब चीज माने बतायत अहाँके। खाना पीना फलना चिना जे कहलियै पूछैके यऽ से सब एकटा पूछि घर लियौ। में गेलियै तऽ घर दुआर चलाबऽ के अनुभव तऽ ओते नहि भेल होयत लेकिन नैहरा में रहलियै तऽ घर दुआर के बोझ तऽ उठा सकै छियै ने? देखियौ, हर घरके चलैके रहन सहन उठन बैठन अपन अपन होइ छै। हँ, इहो बात छै। आब देखियौ, हम जे परिवारमे नमहर भेलियै, पोसेलियै पलेलियै, ओहन जेहन संस्कार हमरा अन्दर देल गेलै, जे गुण देल गेलै, ओहे लऽ कऽ हमहूँ ससुरार गेलियै। बस भऽ गेलै, आरो की चाही? आब तऽ ओकरामे- कहऽ के मतलब छी कि हम आब सब देखियौ, गृहस्थ परिवार से सुनू ने, दोसर ओहि घर के छोड़ू, अहाँके जे कहै के या पूछै के या ओहि बुझलियै घर ने? के बात नहि कऽ रहल छी हँ, हम, ओ कहि अपना रहल घर छी। के बात कऽ आब तऽ रहल अहाँके हँ, घर मे से जायत बात। ने। छी, कियाकि हमरा तऽ आब संगे संगे हिनका रहऽ हँ, पड़तै खाना ने। पीना के एहि सबके कोनो चीज के कमी नहि छै, सिलाई कढ़ाई जे अहाँ कितना दिक्कत होतै बुझलियै एकटा ने? औरत के यदि ई हँ। सब चीज कहऽ पड़तै या पूछऽ पड़तै तऽ ऐसे बड़का तोहिनी किछु छै? वएह ने, पढ़लो लिखलो छै। हम नहि खाना ताना के आ कनि बारे में मनि अगर हिनका से पूछ दिक्कत होय सकै तऽ छी, अहाँ- कियाकि अहाँ तऽ एकटा छियै। औरत छथिन तऽ हिनका खाना बनाबे अबे करैत होतै, लूर ढंग सिलाई कटाई बुनाई सब किछु औरत के तऽ अबैत जे रहै नहि छै, एतै कोनो से अहाँ बात सिखा देबै, की दिक्कत कोई छै? दिक्कत नहि छै। आँय? से पहिले कहू। आ केना नहि अबैत होतै? सब किछु अबैत होतै, नहि उएह होतै तऽ ने। हम छी ने, कोई बात नहि। भाभी, हमरा तऽ तऽ पसंद कहलियै लड़का पसन्द यऽ अहाँके? आ हमरा तऽ लड़की पसन्द है, हुनका से पुछियौ ने। हुनके से पूछै छी दाय। दीदी, तोरा लड़का पसंद हो? हँ तऽ कोनो अभी चीज के बाजि जे दिक्कत चीज नहि बोले होय के हमरा बाद बाद में नहीं घर। कहिए कि हमरा हाँ। माय फंसा देलक आ भाई फंसा वएह ने देलक। काल्हि भने जे कहबै कोनो चीज अथी हेतै से सब तऽ रंग के से बात नहि हम कहिए बाज। देने छी पहिलिये, स्थिति हाँ। देख कऽ जे हमर की स्थिति अछि, ओहि स्थिति के सब चीज बताइए देब। हमरा घर के गार्जियन अहाँ रहब। अखनी सर्वो सर्वा हमरा पर बोझ पड़ि गेल छी लेकिन अहाँ जे हमरा घर में आयब तऽ घर के मुखिया तऽ अहीं रहबै हाँ, ने? एहिमे कोई दबावो नहि छै ना, अहाँके। ना, हाँ, कोई वएह ने। दबाव। सब आदमीके अगर खुशी यऽ तऽ हमरो पसन्द छै। तऽ हम तोरो खुशी ना चाहे छी। वएह ने, खुशिये ला ने हम ई कऽ रहल छी कि कथी लए बाबू। करै छी? हँ। कहलियै कि हम बौआ, हाँ कह। हाँ, हमरा पसंद। ठीक छै, हम सब मतलब राजी छी के बाबू। लेकिन, लेकिन हम कनि अकेले में बात करबै। कोई बात नहि। मतलब दुख सुख अगर बतिया नहि लेबै, कहि नहि देबै बात खोलि के होतै, तऽ फेर अहाँ नहि बुझैत रहै छी। बात कर बुझै छै, दियौ ठीक है कोई दिक्कत नहीं। जेहे जीवन बचल छै पूरा तऽ जीवन सुनू के ने। सवाल छै। खाना में कुछ मतलब हमर नहीं। पापा के कहनाम छै कि कनि हम लड़की से बात करी अकेले, बुझलियै? अकेले में बात हाँ। करथिन, एतऽ नहि करथिन। कहीं साइड में अपना किछु पूछताछ कुछ कर। बात बजा पापा छै, आब पूछ के उहे हम की कहि सकै छी। हाँ। तऽ सुन ने बौआ, मने अकेलामे हिनका की होइ छै जे किछु बात करबै। हाँ, कऽ कोइ- लिअ। आँय? की हमसब ओतै छी, कोनो दिक्कत हैत तऽ बतायब। ठीक छै, आ जा। तोरो तोरो पूछ के तऽ तूहो पूछ। हाँ, हाँ, तऽ बस पूछ बस लिहे। बस। जा। आइ काल्हि आमना सामना भेलै ने की एहि दुआरे। उएह ने, आँय? जा ठीक है। हाँ, जा। जा। आ कोनो दिक्कत हैत तऽ हमसब ओतै छी, अपन कहब। की की होइ छै आब आब हुनका मन से उएह जे ने। के अपन अपन नसीब होइ हाँ, छै। नसीब अपने मालिक होइ बाहर छै। रहै छथिन। खानो के हाँ, बारे में बाल- पूछ लेना कि हाँ। बाराती में कौन खाना की पीना से नहि तू खाना हार जे कहलियै खिया 21 आदमी ना सब जे छै शाकाहारिये। हाँ बस। अच्छा। सब नहीं हमरा पनीरे लागल कि तनीरे कहीं इएह सब मांसाहारी जे सादा में होय। अपने के लोग रहत, खाली बाहरी आदमी के नहीं। हाँ। भने तऽ ओहो तऽ ठीके रहतै ने, से पहिले किया हमरो होतै? बोझ स्थिति उठाबैके अहाँ कोन बुझिते छी। जरूरत? सब कुछ हमरा पसन्द छी, बड्ड पसन्द छी, लेकिन एगो चीज कहू, हमरा कनि टाइल देखा दिअ, कनि नुआ। ई की बाजि रहल छी अहाँ? देखियौ जुग छै खराब, आब दागी फागी अगर होतै तऽ देख लेबै ने, घाव घोसके निशान कनि अच्छा नहि लगै। किया, जेकरा घाव घोस रहै छै ओ इंसान नहि रहै छै? लेकिन बुझि ओकरा गेल शादी बियाह नहि होइ छै? होइ है, लेकिन अगर बुझि गेल रहबै तऽ बढ़िआँ बात रहतै ने। कनिके देखाउ, ठौना तक उठलियौ। ठीक है, कनि ओहो देख, इहो ठीक है, कनि साड़ी ठीक। देखू कनि हमरा ई सब आदत नहि पसन्द लागैया। सुनू ने, तऽ पसन्द के जब जीवन साथी हम अहाँ बनबै तऽ सब कुछ तऽ ओपने रहतै, अखने देखा देबै तऽ की दिक्कत है? बुझलियै जीवन साथी बनबै तऽ, लेकिन जरूरी नहि छै कि जे शादीसँ पहिले अहाँ हमरा एहि कदर। आइके युग एहिना छै, जब तक देखबै सुनबै नहि तब तक केना रहब? ठीक छै। आ घबरैयौ नहि, घबरेबै तऽ हेतै? ई सब तऽ अपना सबके सिलसिला जारिए रहतै, एहिमे कोन बात। देखियौ बड्ड सुन्दर छै, कनि पीछो घुमियौ ने। ठीक, जे सोचै नहि छलियै से हम देखलहुँ अहाँके। सुनू ने, कनि थोड़ी देखे दिअ, जे कोनो दगी उगी नहि ने है। दिमाग यऽ कि नहि यऽ? हाँ? आब देखियौ एक बात कहू, अहाँ लड़की देखै लए एलियै हन कि अहाँ गाय भैंस कीनै लए एलियै जे ओकरा चला बुला के देखै छियै जे बज्झा नहि तऽ पकड़ने छै सुनू। कि कोना छै? सुनू, दुहियो के देखिए तू हमरा रे बम, ई बात- दुहियो के देखी ने सुनू क्या ने। लीटर दूध होइ छै से। पूरा आँय? बात बुझै नहि छै। अच्छा, सीधे कथी कथी सब तोहर कुछ बुझी देख सुनै ले हमरा तोहर इहे छिछोर पानी के बस, खातिर, सुनू। इहे छिछोर पानी के खातिर हमरा पहले से शक रहे है ना जे तू कुत्ता बिल्ला जरूर निकलबी। तोरा लाज शरम नहीं हो बेशरम? एना नहि ने बजियौ। बहु बेटी के लिए तू देखे ला? हाँ? हमरा तू पस- तू एना एना तू ढोरी में हाथ घोसिए, ढोरी में। ए, कहाँ गेलौ? ढोरी में हाथ घोसिए। कहाँ गेलौ बड़े? हाँ? दै छी। ढोरी में तू हाथ जा, घोसिए। जा, जा, हाँ, की भेलै? की भेलै? की ए, छोड़, भेलै? जा, जा। हम देखे जा, की भेलौ? हमरा कह ने, की भेलौ? यहाँ रिश्ता करे ले तू आर की? कथी हे, भेलै? हमरा ससुर के कालर किया धैले छी? काले किया धरब? आ, बात सुनू ने पहिले। जुत्ता खोल के अखनी मारब है ना? भेलै की? एका सौंसे गांव में हम घुमाएब गधा पर चढ़ा। अरे भेलै भेलै की? बतेबे तखने ने। छोरा की भेलौ? निर्लज। कथी भेलौ बेशरम। दीदी? की भेलै? कहलकै अरे हम की देखै भेलौ छियै। कहबै तखन ने। तऽ देखनाइ सुनाइ में गलत है अब कहलकै। अरे अहाँ नहि बाजू, एकरा बाजू अहाँके दियौ, खानदान बुझलियै? में, अहाँके खानदान में जब लड़का लड़की देखा देखी होइ छै तऽ की कहै छै, ओकरा पूरा नंगा भऽ कऽ देखै लए? नहीं ई तऽ गलत बात छै। नंगा नंगा भऽ के कऽ देखै लए? देखैया? नहीं नहीं, हाय फेर हाथ केला लगबै छी? पहिले बात सुन। कथी बात? इएह ला लोक कहै छै। बात तऽ सुन, की भेलै? ए, बुढ़वा वाला बियाह करै लए नटंकी करै लए ना? बजा बजा दही, बजा दही एकरा। बौआ, इएह लोक कहै छै। हम हम कहलियै हिनका सब लए कहै छी जे अंतिम दिन तक ला सोचै छी। कहै छै, आ ही जे छथिन से नाक कटेने फिरै पुछलियै छै। हमर कनि धुआबै छै। पैर दुखाओ, कनि हाथ देखाओ, कनि ढोरी ठीक देखाओ। छै। एहि उम्र में हिनका भऽ रहल छनि सेहे बहुत छी। है? बताउ। आ पैर एक बात देखाउ, अहाँ हाथ कहू, देखाउ। अहाँके बाप छी ने? आँय? पैर देखलकै ठीक छै जे घा घोस छै कि नहि छै, नांगर छी कि लूल छी देखलकै ठीक छै, हाथ देखलकै ठीक छै, ई हमर बॉडी देखलकै आगे पीछे घुमा कऽ सेहो ठीक छै, ई जे हमरा ढोरी में अंगुरी घुसियाबै छै। ठीक है, छोड़ा बात, चल। हाँ, बाबू के तरफ से माफी मांग छी, छोड़ू ने। सुनू ना, हम सब हमर गलती मान, गलती गलती की मान। मानै छियै से पहिले कहू। चल चल चल, हमरा ज्यादा सबके कहीं हम हैं? हमरा सबके नहि कोई इज्जत छै। बात टेंशन नहीं, नहि। गलती भेल। मजबूरी के अहाँ सब फायदा हाँ, उठेलियै। मजबूरी के फायदा उठबै लए आयल छलै की गिरठान बनै लए आयल केहन छलै? छिछोरा तहन बुढ़वा छलै। देखलियै केना पूछ, केना तोरा खेला, हम केना कहि देलियौ खेला ने, तऽ अथी हमरा कऽ शादी कऽ। बियाह नहि करे के यऽ। तोरा सुन ना। भारी लागै छै तऽ हम अपने खोज के अरे कऽ तू लेब। घबरो नहि, बुझलियै? एहिसँ सुन्दर लड़का ई बुढ़वा छलै, तोरा हम जवान लड़का खरीद। देखे में लागबो नहीं कर छलै एहन। ओ तऽ तोरा सबके इज्जत खातिर ने हमर मुंह बंद रहै छै, नहि तऽ ओ बुढ़वा से हम बियाह करबो? राजकुमार सन के सुन्दर आनि कऽ हम बियाह करब, बुझलिही? हमरा नहि एहन बियाह।